अरे बाबा दिहले टीकामा से हो हम तेजबै, से हो हम तेजबै, बालमुआ कैसे साजनमा कैसे तेजब रे छोटी नाना दी, साजनमा कैसे तेजब रे छोटी नाना दी। हमार जिया, हमार जिया डोले रे छोटी नाना दी, बालमुआ कैसे तेजब रे छोटी नाना दी, बालमुआ कैसे तेजब रे छोटी नाना दी। ले जा जा मालदयाम आ खजवा कटहर कुआ वाला आवे। भौजी टफ लागत छी बड़ा। रे पहा पोता तोरा भौ जाय तोरा बापा के भौ जाय लगबौ रे। आय आय फेन देख आंटी को या आंटी नहीं तो चाची को, बुझला की नहीं? फेक फेक रे बेशर्मा, तो शर्म विचार नहीं हो रे। मस्त लागे। काम कियो से जल्दी बात। आम लेके है। आम लेके अच्छा कता हो पैसा हाव? तो? हाय तो चल जल्दी चले ना। चल। चल। अब माय भजिया गए। कहीं के बजे के तमीज नहीं है तो। हां रे बउआ। आम लेबी? हां आम वाली ले। हां ये आम लिया कटहर लिया। आय। ये आओ ना, आओ ना अंदर। अंगना ये भाई। तो नहीं तो देखो, एते देखो तो। एते बैठो। एते देखो। ई देखिए। ये कौन आम छिए? ये मालदह आम है ये। हमरा बेटियो के हां, कटहर। आम बड पसंद छे, आ हमरा पुतहु के कटहर हां, माय गे, पसंद छे। भौजी के तो आरो कटहर बड़ पसंद है। दुनू चीज लेबे। हाय, ई के कछड़ा है ये? के कछड़ा है? अब हो गया रे, रे अब हो गया। आ, जा, बहुत जा, रे, ये बहुत आम पोता। वाली, ये। आय। मां अपने मन में ले। दे छू जाइए हमरा। आय। कथी ले मारै बुझू तऽ? छियै ये? हमरा से नहीं, हमरा यार नहीं, भतार नहीं, रे बहुत बउआ, पोता रे, के छू दे रे। चाची लगतो आ। किया के खिसियाइ छियै? ये क्या बे छू देलक हन? केना क एना के छू देलक? ढोरी हां। ये त बहुत अहाँ पोता चाची लगबै त कथी ले छू देलक त छू देलक केना त कथी बोल? ध्यान देखियौ, ढोरी छुए के बतबै। ये भौंक पर देखिए देखबी रे। भ गई ईटा थकुई देबौ हम। कहलकै जे ये, बुढ़ के बौसा के आम भग बाली। जाय। बोलियो ने। हाँ। बाजू ना। आम यहाँ के जे है हाँ। 50 रुपए किलो हम मालदा देलिए। ये दाई के दाई ये एखन आम है। आ ई यहाँ के जे है खडवा, खडवा जे कटहर है तेकर कुआ है ये हिया होत, ये हिया। अच्छा। आ गोठली ये पातर पातर गुठली होई, खाली हाँ। कुए होई गुद्दा वाला। जेहने एकर अहाँ दाम छी केना छै? एकरा जे मिला झुला के 150 रुपया दऽ दियौ ना। ये दाई के दाई है लै वाला जे छै 20 ठीक से रुपया में दाम मिलै। कहियो। आये शौक से कटहर के जे कुआ खेबै हाँ। तऽ पाइ नहि खर्चा करबै। आँय? ए। खा खा पिए लेल दो तऽ की नहि खर्चा कऽ दै है। हाँ। बता छी अहाँके। भौजी। आँय? की तोरा हम 20 बेर कहलियौ कि हमरा चाची कहल कर। आँय? संस्कार नहीं हौ रे। आँय? ढल्ला नहीं तऽ बढ़ि जेबै लेकिन संस्कार नहीं होतौ। पता नहीं तखनी से कहै के बाते नहीं बुझैया कर। दाम अहाँ नहीं कहै छियै तऽ लिअ हम जे छै हाँ, से नहि जाइ लेबै, छी। जाउ, जाउ, भौजी से जाउ। कहियौ। जाउ। 25 रुपए देबै अहाँ मालदह? भौजी, ये मालदह आम सब कहाँ गेलै? आम कटहर? या तऽ हाँ मालदह आम। दिमाग खराब यऽ अहाँके ये। हम सब जे छै से आम एको गो लेबे नहि केलहुँ, एखन दाम अहाँ ठीक से कहबे दाम नहि ठीक से करै कहबे नहि करी तऽ लऽ लेबै केना कऽ? रे, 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 कथी लए लै छी रे? देखियौ बम पर देखलियै? ध्यान दानी। रे छोड़ा। ये, चल बा। धिया पुता छै, की बनरबा कहीं करबै? करे। संस्कार नहीं हो, वो पोता। मजा हाँ, आबै ने। सही है का, की बजैया करबै का। ला, धिया पुता छै, आब लऽ लेलकै तऽ फेर तऽ दैये देलक। धिया पुता नहीं, हमर छिट्टा में अखनी आम छलै कटहर से की भेल? हाय, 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 से केना बोलै छियै? केना बोलै छियै, हाय? हम सब आम चोरनी अहाँके नजर आबै छै। हाँ, हाय? ठीक से दाम कहबे नहि ए, केलियै। तोरा पोता आ, आम रे। चोरा लेब। ए, बाप रे। ई की दाम छै? हे, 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 हे। ले, ले, ले। रे, ढाका छरपटा देबौ हम। के लेलक आम हमर दे कटहर? तऽ गुड़कल यऽ, यहाँ यहाँ गुड़कल यऽ, यहाँ। की गुड़कल नहीं, हमरा अखनी जे है भरि छिटा आम छल अखन। आँय? ये भरि छिटा अहाँ भरि गाँव बेच के एलियै हन, एतऽ ओकर भरि छिटा आम फरमाबै छियै। ए हमरा सिखाब, ये सिखाब। हम के अहाँ के सिखाब। अखनी दोसरा तेसरा आदमी एलै, एलै, एलै हन। अच्छा ई कहू जे अहीं के सामने में हम तीनू सास पुतोह बैठल छियै तऽ समझ के गेबो केलहुँ हन। कहाँ गेली कतौ हम सब? आँय? हमरा देखे रे भौजी, भौजी, हमरा देखे कथी देखबै ये, कथी? है हल्ली के हल्ली वहां पौधा रे हमरा देखे दी। ए, कतौ देखबै? देखलू तोर में देखलू, देखै के है? रे त आम हमर किया लेलक? आय गाड़ी पर ये मना रही। ये गाड़ी पर बह पोता रे बुढ़वा एले हन एतऽ एले बुढ़वा खपिया धुक अहाँ सैया दही नहि कहि सकै छियै नहि तऽ अहाँ जेहने अपन से तेहने दोसरो के से ओ त तू नहि ले त तो कोई लाग गेलौ हमरा के लेल कथी लगा के हमरा धोतिया? के परबै जा के गेला ओकर जिया पर कहीं के गे ओकर के कर पर जा हे चल चल चोरा के जे खेबे माल द त सूट नहीं करतौ ध ले तो पीलिया तोरे बेमारी धन त ध ले तो करुणिया बेमारी आय, रे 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 मटका जा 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 चुपचाप कछ हमरा घर में आबि के गेट के मुंह पर नहीं गाड़ि दो चुपचाप जा ओमहर जाके गाड़ि दो देखियो तो देखियो गरीब आदमी के यहाँ सब जे अथी करबै ई ठीक बात नहीं बंद कर दे। हमरा देखे दी हमरा देखे दी कछ हमरा गेट के खोलैया बहुत खराब बात आय गे my देखियो हे हट हट धोथिया सब देखियो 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 ओइला मुँह पोताम बाय भाजी पका देबो हट हट फेन देखियो देखियो धोथिया के देखियो सुनू कथी भेलै ओइ लग बैठल छी हम सब चोरबे खाना के छके बेला दिया अरे देखियौ तो केना सब अहाँ चोरबे खाना के ए, देखियौ बहुत खराब बात भऽ जायत आ कते जोर से ने धकल लिए से देखियौ ना पुतहुआ के डामे मेट पे देखियौ मेट पर गेलै के एखने माइक से देखलियै आम देखलियै हमरा कटहर कटहर सब देखलियै, तोरा चपने हो जे चीज छै हम ले लियौ जा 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 इहा बाप रे ए ए ए ए ए तखन से हमरा बेटा के मारते छै ये तो ने जो मार ये मार केना केहन छै जो मार केहन छै ये जो मार छोड़ा ना जाय झोरिया कुमार जाय ये बड़का आ, नाम तो बोले हमरा हमरा आन रे बाप दिमाग खराब हेतै निकालू घर से निकालू ए, हट। हे जाओ हे जाओ ना जो मार सास तो सब तेने छै ये सुनो ने एना ने हाँ कर जो मार के सुनो छोड़ू ने छोड़ू ने बेला जिया फुट रुकू ने यहाँ के चलाते जिद्दी भेल छी सास तेने पुतौ सब तेने ये हमें ई के क्या ले रे रे मोटका रे उता ना खुई चल जाबे भले तो घूम दे हमें हाय एहन गार के दै छै ये बेला जा रे बेटा चल, कहै छी जतरी तते बास ये नहीं छै ये हट हट बड़ देखियौ तऽ गरीब आदमी के मालदा अहाँके कहलहुँ जे घर में जे रखा तऽ देख, घर के देख, मुंह पर रख ले की जाने के लिए घर ढुक जेतै से ई सब जो हे मैं के खुआई हन मालदा रे मैं के पिलिए में धो लेतो एना जे छै से अहाँ गारि नहि दिअ हमारा देखियौ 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 हे जाओ ना आगे हे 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 बेसर मी भैया सुनू हे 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 की भेलै की भेलै हमरा ने पोहा पोता के हाय हाय जो हाय हो काठा कुई देबो बाजी नाही चुप की भेलै बात की भेलै हे अरे कुछ नहि भेलै रे बौआ ई ओना ही आबि कऽ निकाल कऽ। कथी भेलै हमरा से पहिले बात बुझू कहलकै न ने जान पेट फुला दियो हमर बात सबटा सुनू अहाँ कहू ना कहू ना अरे हम गरीब आदमी छी हाँ आ हम जे है अपना जे है घर चलाबे ला रोजी रोटी चलाबे ला जे है व्यापार हाँ। करै छी आम कटहर के कोई बुझलियै बात नहीं भगवान और तरह आ की करू। आम बेचै ला आयल छलियै ताहि पर अहाँके माय जे है माय है हाँ हाँ ई हमर माय भेल ई बहिन भेल हाँ। ई हमर कनिया भेल आ ई हमर छोटका भाय भेल इएह सब मिल कऽ जे हमरा रखबेलकै घर के बहरा में बुझलियै आ बात में लागि गेलियै हाँ। बुझलियै तब एहिमे सब कटहर आ सब आम टोकरी में से खाली हो रे गेलै। बौआ झूठे खाली कहै भऽ छौ गेलै। हाँ। झूठे कहि रहल छौ आ दोसरा तेसरा कोई नहि एलै बुझलियै ओ तऽ आदमी सब छेबो छल आइल बाइल के कोई नहि कोई कोई नहि ना। बौआ एकोटा रे है सौंसे गाँव आ भरि गाँव चोरल भरि के गाँव आम आ कटहर हाँ। हम घर में घुसि के सही देखलियै घर में रखल है चलू तो देखाओ तो चल नहीं झूठो कहे ए रे हे, तू सब चुपचाप रह चुपचाप रह की खरीद के आनले छै हाथ में से मार दे या देखियौ या देखियौ माय गई ना माय यो आब माय अहाँ के कहियौ। हाथ कीन के आनलखिन हे चुपू हाँ चुपू मैं ये वाला छिछा बिछा सीखे छी आ हाँ? से ई दुनू नहीं घर वाला। के हमरा बजे नहि देलक रे हाँ बौआ। आय हमे बेजर ई करे नहीं किया खाती कोनो अंगना से बोल खरीद नहीं। लिए रहे हे चुपचाप रह तू तो बाजबे नहीं कर तोहर तो चाल छिटा दिन पर दिन देखे जो बिगड़ल जाय होगा आ उहे छिछा सबके सिखा रहल छी घर में हाँ इहे चोरिये के छिछा सीखबै छी तू घर में आ हम जे धिया पुता जे शराब देतै तऽ पड़तै कि नहि पड़तै अहीं कहियौ तऽ हे गोर लगै छी आइ जे अन्न पान नहि खेतै हे तखन कहतै कि नहि नहि बाज हम अहाँके सबटा आम दै छी आ धरू ए भाई हम धरू। छलो मारबो इहो छल वएह मार में शामिल। थोपी से मुंह फुला देबो वएह में शामिल छल इहो धरू तो अहाँ बुझली कोई काम नहीं पेड़ पर से देखक तऽ गला जा रे आँय? ओहि बेचारी कहल के आबै बाप के एकरा गाछ नहीं आ पूत के मजबूरी में गाछ कुछ बेचे वो कटहर के आ तू सब जे ओकर चोरा लेबही आँय भैया हमरा खेबो मारैत मारैत मुंह फुला देबो अखन ते धऽ के तऽ मनहरा देबै आउ यौ आँय आँय? कोइ आबै है कन अपन कोनो मजबूरे आबै है कन आ बेला तकरा तू बेला अथी कऽ दै छी तू सब केहन काम कर छी गे केहन गलत काम करै छी से तोरा अहाँ तऽ एगो पता नहि नीक हौ। आदमी छियै घर में नहीं तऽ सब चौपट है बुझली कि नहीं बुझली दोसरे के ही सामान जे हपोस के खा लेतै की कहै छी की कहै छी एकरा से तऽ हम तंग तबाह भए रहल छी कोइ जे व्यापारी आयत एहि गलीमे हाँ तऽ एनाहिते करत सबके एनाहिते करै है आ सबसे मारि गारि सुनबैत रहैया खाली ई बुढ़िया भैया हो नहिये हमर खाली तऽ कंट्रोल। कतेक आदमी के अहाँ ताना सुनबै आँय आ कतेक इएह ना। आदमी उपरा के दिया तऽ अहाँ सहबै ई बात ई बूढ़ सूढ़ भेलै ई सबके समेट के चलतै आ ई धंधा सिखेतै चोरी के धंधा यौ ओ तऽ हम छी जाना ना तें दुआरे अहाँके जे है मजबूरी के समझ गेलहुँ ये आम बुझली वाली। लेकिन दोसरा आदमी आयत तऽ फेर छोड़त नहि सुनू ने आम वाली अहाँके हाथ जोड़ै छियै। लेकिन सुनू ने हमरा अहाँ जे छै से लोहरा बिनती सुनू अहाँ केकरो टोला मोहल्ला में नहीं बजबै आ नहि अहाँ अपना गाँव में बजबै हाँ। नहि तऽ नहि जाने जे छै से हमरा बेटा के नाक टिक कटि जेतै ओ, कहतै फलाना के खानदाने आब चोर अहाँके छै। नाक ठीक के परवाह लागल है नहि ऐसे पहले नहि सोचलियै जे ई छिछा बिछा करबै तऽ हमरा घरवाला की प्रतिष्ठा नहि, मान हम सम्मान कहियो होतै के नहि चोरी केलियै लेकिन हाले में हम बियाह आइ करके तक जे छै से कोई नहि हमरा पकड़लकै रहए नहि देखलकै रहए तें हम चोरी करैत रहियै लेकिन आइ दिन से हम नहि चोरी करबै जाओ भैया हम जिंदा ना चुप आम किंदा ना आम ये किंदा चलै ना। छी चलै छी बौआ चलै छी बहू के समझा लियो माय के समझा लियो अहाँके हे। माय बड़ बुजुर्ग है ओकरो जे है संस्कार नहीं है एकेटा हम गप कहब कल हाँ। जोड़ के हे कोन गप देखै छियै कल जोड़ने छी अहाँके ई बात कतौ चर्चित नहि करबै चर्चित नहि तऽ करबै। हँसारत हैत हमरा हे तऽ समझा लू आइ के बाद एहन काज नहीं करे के है समझा दै छी अहाँ खाली जाउ ना एकरा बेला तऽ जा, आब बेला समझाबै जिया छी सब कहीं के आय देखलिए सब्सक्राइबर बाबू चल ना। केहन केहन लोग सब है आइ काल्हि के गांव घर में आय गयावा कटहर खा के शौक हौ तऽ पाइ खर्चा करही आय घर में आके पहुंचा देबो आ कि चोरी के धंधा कि हमसब शराब देबो तऽ कहूँ भऽ के नहीं रहबे आ न ओ कटहर पचतौ न ओ आम पचतौ बेला जिया सब कहीं के जे छिछा बिछा केलकै हन ई से सब अपने सब नहीं करब ई सब चालि चलन ठीक बात नहीं है बुझली शौखे है तऽ खरीद के खाओ लेकिन चोरी के धंधा नहीं करू